मरुआ के रोटी खेसारी के दाल, मरुआ के रोटी खेसारी के दाल, आ टूट गेलै रोटी छिलक गेलै दाल। दियौ दियौ गिरहसनी नून मिरचाइ। अहाँ केना ने बजै छियै? अहाँ गीत गबै छी तऽ हम बाजू कैला? हे? कते नीक तऽ गीत गबै छी। एक बात जानै छियै, ई घास जे खाइ छै आ भैंसी के जे दूध बढ़ैया। तब ई लोग सब छीटी है कि अपना तो सूर्यबाजी छीट लिया, थाहो नहीं रहे ये घास दिया बरसिंग दिया। था न रहे तब मालूम है अब बढ़े में सर्दियो होय है, अथी मिला के देबै, भूसा मिला के कुट्टी मिला के देबै, बड़ सर्दी होय है। भूसा मिलाबे करता है। आइया आँय? छौड़ा के देखे छियै एको रत्ती न कहियो कोनो काम धंधा करी न कुछो करी, ई नहीं कि बाप मतारी हैरान होइए। कोनो मालो जाल के कहबे कि रे से जो घरे माल जाल के बहरे में ओते बांध दिए, छोरा एक रत्ती न अथी लगी छै, सीधे भागी छै। कते नीक तऽ है, कैला ओकरा काम धाम में ओकरा उलझेबे से कहू तऽ? पढ़े है लिखे खेले कूदे के उमेर है। अहू के बात जरा है ना, काम धंधा करती तो कैला उलझतै आ खेली कूदी तऽ बड़ तब कहै छै कि पढ़ोगे लिखोगे तऽ होगे खराब आ खेले में कूदे के तोरे जकाँ मौगी रहै छै। हट। हमरे जे काम हो गया एकरा संगे मर्दाबा रही क्यों से? हाँ तऽ बेटा के देखी ना तार गाछी में चढ़ैले छी से नहीं देखै छी लोग। तऽ हमर बेटा तऽ चढ़त नहीं, चढ़तै। वही बात पर हमरा कुछ छोड़ा के लागी विवाद नहीं करू हमरा जोरे। तऽ हम झगड़ा कर छी अपने झगड़ा जोरे लगरा कर। ले हम ही न करबी, जाओ हम ही न करबी काम। ये अहूँ बन जाओ धिया पुते। ए तऽ हम बुढ़बा भऽ गेली अभी। लू बोरा में तऽ घास कसू। बोरा में तऽ घास कटू। ओछा लगा पानी पठा देबे। बाजार के समय भऽ गेली, माथा दुखाइए बदन दुखाइए, बात नहीं बुझी छै। ए बदन दुखाय करते करते मरे छी अहाँ। कल आई 500 रुपया दू। कैला? दू बाजार जाए। बाजार कथी ला जेबै? बाजार कथी लगे, देह दुखाइए दवाई किन के पियब। हाँ उ दवाई नहीं भेटी है जा। नहीं कोन मिलत। दवाई दिया यहाँ बुझै छियै? ठर्रा दिया बजी थो कथी देखी दिया तऽ बुझब? के कफ सिरप दिया कहै छियै, कफ भऽ गेल है भरि राति खोकै छी से नहीं देखै छियै? ओहने के कफ होइया खोखी होइया कहाँ दो। ए, हमरा दुख तऽ मौगी के विश्वासे न लगै छै, कहियो जे फरकी पर चलि जाबू ने तब विश्वास करिए। ये छनका बना दे बुहे लगे पी ले। छनका फनका हमरा ओहिना तऽ महकैया। भरू ना जल्दी घास, चलू ना लेट होय है। ते एगो काम कर तरकारी किन के लाबऽ पड़त। तऽ ओहि दुआरे कहै छी तरकारियो लऽ लेब, हम अपनो तरकारी धऽ देबै। हम बुझै छी दारू दिया कहै छी, हम कहि दै छी आइ पी के एली तऽ हम ठीक नहि होत से हम कहि देली। लोकले पी लेबी 25 रुपया में तऽ दै है। कैला लोकल पी बोबो करे लागी घरे? नहीं बोकरब। बोकरी छी कथी बोबो करे छी घरे, लंका में डंगा पीटित रहे। ए लंका में डंगा तऽ कनिका दारू पियब, दू चार गो आदमी नहीं जलत तऽ हम 25 रुपया खर्च कैला करब। हाँ जो ना पूरा गांव घिनै है, ले घर चल। एकरा तऽ बुझाइ है जते कमाई से घरे में दिए, गहना बनाता है नहिरा पठाता है। उज्जर जे कनी कनी झलकै छै ना तऽ ढोवे के कारण से न तन कारी खटखट रहे। हाँ आ ई तऽ रहे उज्जर। चलू घरे, बेसी बकवास नहीं झाड़ू हमरा। घरे चले छी कहाँ दुनी। सुनू हे एहि के तानी से आब नहीं कटबै, अपना गांव में मेला है, मेला दिन काटब, सवेरे मेला दिन काटि लेब आ तब जे है से चलि जायब, ओहि के तानी से काटब। देखै छी ने अपनो गांव के मौगी सब रहते रहे चोर जकाँ घूमित रहै छै। चलू ये सब आयर पर घूमैत घूमैत घास कटैत चलै छी, आ बोरो ने अखन तक भरल है। ये किनका बड़ बढ़िया घास है। ये ओ खेत में देखियो ना। कथी? बरसिंग घास। बरसिंग घास। कते होय? जानै छी पहिले है केकर खेत से कते है, सीधे बाजि दै छियै आयर पर काटू चुपचाप, ओना नहि करू। हाँ ये हम जानै छी केकर खेत है। हाँ। असगरुआ के। असगरुआ के खेत है तो दे तू गाड़ी बात, ओकर घर वाली तेहन है ने दांत वाली। ये वो ये वो देखै छी ओते दूरा काट ले, चलू ने ओही में काटि लेब। आ ई घास खाय तो दूधो बढ़तै है, थोड़ा ही जमतै। काहे काटल हो ये वो बीच में वाह, ना? हाँ देखै छी बीचे बीचे ई काटल, चलू ने ओही में काटि लै छी। एना करू ना। हाँ। चौरी में तो कोई नहीं देखाय। नहीं चलू ना। चलू चुपे चापे काटि लै छी हाँ। आ चुपे चापे निकलि जाए, हाँ। देखबो नहीं करते जनबे नहीं करते हाँ, कि हम चलू। सब कट लिया। चल चल चलू तब। चलू, आओ आओ दौड़ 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 ओइ कटलावा में आओ। ओ ओइ कता अहाँ बैठो, ओइ कता हम बैठ रहै छी। काटू कते जल्दी जल्दी काटू। घास है जनगर। बजै छै कैला मौगी। जनगर घास है। कहै छी चुपचाप रहू तऽ जोर जोर से चिचियाइए। कैला किया है से? हाँ, जल्दी जल्दी काटू, हम धइने जाइ। हाँ, काटू हाली हाली। देखे ने। केकरा पूछ के खेत में घास कटी छ? केकरा पूछिए? आय? केकरा पूछिए? अहाँ के मन कथी फ्री के घास है? फ्री के नहीं है तो पैसा घास के है, पैसा के। आय घासो ये अहाँ नहि बुझै छियै, ई असगरुआ भैया के बेटा है। हां, असगरुआ भैया के बेटा है। हाँ हे, बौआ, हमर कनी माल जाल लदबदायल है, बुझला गाय, ताहि दुआरे त माल जाल लद बदायल हो त इहे खेत देखाई हो तोरा। हे बुआ, हे कनिके। हे, हटाओ हाथ। कनिके कटली हो काटे। कनिके। लाज शरम नहीं लगी है? लाज बीच देखै धो के छौ। पी ले ले छी। बोरो न, बोरो न ई बड़ बोझी है। हे बौआ, मतार के लगायल है। हे, कनिका कटली हो। हे, कनिका। मतार, मतार पे तू के लगला? मतार के, मतार के कही, मतार मतार पे पे के लगला? गाड़ दही, मारू रे एकरा, मारू रे एकरा। काटू ये, काटू। हम जाइ छी पप्पा के बजा के आना। पप्पा के दो या मतारी के दो, बच गए। ओते प्यार से कहै छी केनका काटे ता, ई बाप मतारी के नाम काट दे। बाप के नाम चाहे मतारी के नाम। देख लेबै के कथी करी। केनका घास कटले ओते कहै छी हो भाई, देखली है। ओ बौआ, केनका चुप हो जाता, बाप मतारी के नाम बाप ले। मतारी के हमरा गाड़ दे। हंसवाला। दू बिता के ला, काट, छौरा। काट। हैं, ई दू बिता के छौरा। देखै छी देखता हमरा के अबै छी देखाबे हमरा। ओतर के तऽ हमर बेटा। आ उल्टा ले। सार के बाप के है, उल्टे कहबो करते, हमरा बेटा के मारी मारबो करे। चढ़े। उल्टे के ना हम छीट ले छी घास आ के ना तू तऽ कहलियै ना ना आय। अबै छी फरिया लेबै। घास है तऽ घास कटते ना, तऽ घास कटतै। बोइले केला रे, घास बोइले केला? तब? घास है तऽ घास न कटते कहाँ दन। हाँ, बाप घास मतारी बोइले को तऽ घास न बाप के कटते। गाड़ी दे। हमर खेत में तऽ घास नहीं कहाँ दन कटते। करतै नहि। एकरे सबके बुझाइ देना। अरे कस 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 कस, अधर रख। रे सार के लगायल है। यही तऽ मारी केने? है। हे, मारी है, हे। सार के लगायल है। हे, तऽ हमरा घर वाली के ओना धकलतै। रे बा। आराम से बात करू। ससुर के लगायल है। ससुर के, ससुर रे के रे नहीं रे, है ई करते तू हमरा खेत में घास काटे वाली के हे। हो। चुप चुप आ, कट कथी करती ना हे? हे, कथी करते ना? हे, मर्दावा भगे मौगी से बात करे छै, पहिले मर्द से बात कर। के रे ई? सुन, घास अहाँ खेत में कइने छी, हमर माल जाल लदबदायल है। ए, तोहर माल जाल लत बदल रहा हो, तोहर बहु लत बदल हो। हे, वहाँ बुझले कि बात नहीं? नहीं बात है, रे करते के हर बात हमरा के है, लाज में लगैया। सुना ना, सुना ना। यही घास त घास, हमरा बेटा के केना मार ले? हाथ में कोही न फुटल है। कथी कहलक? सुन। हे बेटा, कथी कहलक? कथी कहलक बेटा? बाप बनाने के नाम ले ले, हमरा खेत में ओकरा नुकसान करबै, हम मरबो करबै। ए, मत सुना ना, ए, मर्द से पहले बात ए, कर। कथी देखबे तो साल नहीं देखो। सुना, हम देख। कथी सुना? हम देखा तोरा ला शान काकी नहीं देखबै देखा छी। काकी देखा। शान नहीं देखबै छी। हम कहली बौआ, कनिका घास कटे से काटो चलि ना। जाइ छी। ई बाप मतारी ए, के बाप नाम बता ले के पूरा खानदान के कोई देताऊ। ना सुन, अहाँ के खेत के बोरा जे हम सब खानदान जाए तब कथी के अहाँ रे कहबै? रे, कितना नहीं नहीं, पैसा से कीन के घास में अपना जीवा ही नहीं, फ्री में नहीं आबै छै। रे, कथी कहै छलै? एहन घास के ले तू पैसा में? हाँ, हाँ। हम कहाँ कहै छी भीख मांग के तू तो तू घास हमरा खेत में लात धरे वाला के? ला धरे वाला नहीं, कनिका कटलियो, आप तोरा जे मन करे के से पूरा कर। खेत में क्यों काट हे, क्या भैया, ई ई अनरवा घास है, ई रुपैया से घास है, अनरवा घास काट ले जाए। ओ, रुपया ई से झोटेली। ए, धर धर। हे, घास काट। घास देबो, घास देबो। हे, भागनी के ना घास दे जी का आदमी, चल, खेत में से निकलो। हम केला निकलो हमर घास? चल रे, घर वाले के समझा ले। ओहिमे पूरा तोरे घास ने, हम ओहिमे चौड़ी में कटली से घास है। हम नहीं देखबो, हम नहीं देखबो। देखबी तो, देखबी तो। हे। ई ठीक वाला बात ना, ककरो में चोरी कर छै, ऊपर से सीना चोरी देखो करै तऽ छै। हाथ जोड़ के कहै छी कि कनिका कटलिया, हम आब अहाँ से नहीं नहीं, जब तोरा काठी के छलुआ तू तो पूछ ले हो भैया, हमर भाई भैंसी बियाई वाला हवा से हमरा के घास द, कि तू जबरदस्ती कर लेबे, हमरा बेटा के मारबो करबे, बाप के जिम्मेदारी आओ। जबरदस्ती नहि कटलियो ह, कनिका मन भेले काटि। खिया पिया के एते बड़का कैली से एक चबटा मारबे न कैली, आ तू हमरा बेटा के तोर बहुत मार दे तू कहा दूरी। ने, मारल की नहि, एना के भिड़ल के हइया छी ने देखो तऽ। के भीड़बे कलियो हमरा कान में। चुप रह। ई झोटेली केन केन बात बाजै छलै? हाँ। हुआ ना, हुआ ना, हमरा सबके गलती है ना। गलती हो। ठीक है, तऽ हम जे आ घास जो जो नहीं मिल तू घास तक निकल। है भैया, नहीं, है भैया, ओना नहि करा ना भैया, अब मानिए। भाभी, आइ के बाद अगर एहन काम होत ना हमर तऽ ठीक वाला बात, हम पंचायती बैठे रहब घास के लागी से बुझ राखू। अच्छा, दा दियो, दा ले ले ले, भाग भाग, निकल। धरू धरू, कसू। कसू। जाबे ही अपना मेहनत से की की दोसर गांव में लागे। जैसे घर ना हो, चौरी में खेत में जिम्मेदारी बुझ दी, पूरा गांव के चौरी हमरे बपौटी है। ओ भैया, कनिका घास काटि लेलियै। गांव के सब गांव के गांव तोर पर फोटे फोटे करी छौ। घास ला। तऽ एक राति के पैसा हाँ। के गाना में केहन हे, भाव नहीं के आब अहाँ खेत में आब, नहीं आब आब, जाउ ने। मूड खराब भेलौ, जेना डोजर के से कोरी से तेरा बहू के कोरि देबौ तब बुझियाही। लाज नहीं लागलै नहीं तऽ कते दूर में काटि लेले है। हाँ। छोड़ दही, काट लगी तऽ छोड़ काट दही। दे रस्सा, तोरा तऽ काट देबो हम, जेना घास के जे कुट्टी काटे छै, तोरा कुट्टी कुट्टी कर देबो हम। एकरा के ला कुटी? एकरा, एकरा जे कहै छी जो अपना खेत में तऽ खती होइ छै रे, कोन बाप घरे जाइ छै खेले आय न पानी से लिखी छै। छोड़ दी ना, बहू के पीठ भौजाई पधारी छी। हाँ। बहू के पीठ भौजाई पर कि बहू के पीठ सार पर ससार देबो हम। चलो, चल चल। देखी देखी। एहिमे चल ना। चल ना, चल ना करब हम। चल।